3 घंटाके एकटा एहन मूवी जेकि 120 करोड़के बजटमे बनल रहै, आब 135.75 करोड़के कमाइ करि चुकल छै। आब ओ मूवीके दोसर कोनो मूवी नहि, वएह छै जे 2025मे रिलीज भेल रहै कुबेरा, वएह मूवी छै जेकि थिएटरमे धमाल मचेलाके बाद ओहिमे के जे प्रोड्यूसर सब छथिन हुनका सबके माला माल बनेलाके बाद आब ओ फेरसँ OTT पर आबि गेलै, जेकि आब ओहूपर तूफान मचाबऽके वाला अइ। आब ओ फिल्म जे अखन नम्बर 1 पर ट्रेंड कऽ रहल अइ, ओ फिल्मके यदि अपने सब कोनो थ्रिलर मूवीके खोजीमे छियै ने, तऽ ओ फिल्म तऽ एकबेर जरूर देखब, जाहिमे एक्शन आ ड्रामा तऽ भरपूर छै आ जाहिमे जेकि जाहिमे लीड रोलमे धनुष, रश्मिका मन्दानाके बाहेक नागार्जुन सेहो अइ, जाहिके स्टोरी एकटा नीरज मित्रा कहिके एकटा बिजनेसमैन रहै छै, जेकि बङ्गालके खाड़ीमे एकटा तेलके भण्डारपर ई कहानी छै जे ओ केना ओ लालची बिजनेसमैन ओहिके अपना अथीमे करऽ लेल चाहैत रहै छै, ओहिपर एकटा स्टोरी छै। तऽ यदि अपने सबके स्टोरी देखऽके अइ तऽ पहिने मूवी देखऽ पड़तै आ ओहिके लेल तऽ तहिना ई मूवी आब देखियौ तऽ कतेकके एखन तक तऽ एतेक कमा लेने छै, एतेक कऽ लेने छै। आब आगाँ देखल जाय कि ओ कतेक तक पर अबै छै, जेकि I D B M मे 6.7 के रेटिंगपर आबि गेल छै।